नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी संजीव। मैथिली भाषा, साहित्य, कला एवं संगीत क्षेत्र में विशेष योगदान लेल साहित्य अकादमी एवं संगीत नाटक अकादमी द्वारा सम्मानित मिथिलाक विद्वान साहित्य एवं कला संगीत क्षेत्रक विभूति लोकनि के चेतना समिति पटना बीतल दिन सम्मानित केलक। पटना स्थित विद्यापति भवनक सभागार में आयोजित एहि कार्यक्रम में साहित्य अकादमी द्वारा कविता संग्रह पेन ड्राइव में पृथ्वी के लेल सम्मानित साहित्यकार अजीत आजाद, कोंकणी भाषा सँ मैथिली भाषा में अनुवाद लेल महेंद्र नारायण राम, अंग्रेजी सँ मैथिली भाषा में आजादी नामक संग्रह अनुवाद लेल रत्नेश्वर झा के सम्मानित कयल गेल। तहिना संग्रह अंशु बनि पसरि जायब लेल युवा पुरस्कार प्राप्त अमित मिश्रा, लाइक जो फूल आकाश लेल अनमोल झा, उड़न छू लेल वीरेंद्र झा एवं बाल कविता संग्रह ओल कतरा झोल कतरा लेल अक्षय आनंद सन्नी के सम्मानित कयल गेल। एकर अतिरिक्त कार्यक्रम में संगीत नाटक अकादमी दिल्ली से सम्मानित लोक गायिका रंजना झा, रंगकर्मी मिथिलेश राय आ अमता घरानाक ध्रुपद गायक रघुवीर मल्लिक के सेहो पाग आ दोपटा से सम्मानित कयल गेल। एहि अवसर पर समितिक अध्यक्ष निशा मदन झा, सचिव उमेश मिश्र, पूर्व सांसद विजय कुमार मिश्र, पूर्व अध्यक्ष विवेकानंद झा, मदन कुमार पाठक, मनोज कुमार झा, कथाकार अशोक सहित मारिते रास गणमान्य लोक उपस्थित रहथि। कार्यक्रमक संचालन डॉक्टर रामानंद झा रमन तथा धन्यवाद ज्ञापन उपाध्यक्ष प्रेमलता मिश्र प्रेम द्वारा कयल गेल छल। एना देखैत रही मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।